भोरे भोर नहलो आई खोल का केस, भोरे भोर नहलो आई खोल का केस, नैहर से एतै तिला संक्रांति के सनेस, नैहर से एतै तिला संक्रांति के सनेस। देखी देखी सास के लगतै दिल पर ठेस, देखी देखी सास के लगतै दिल पर ठेस, नैहर से एतै तिला संक्रांति के सनेस, नैहर से एतै तिला। नैहर से सनेस अयतै, नैहर से गे भिखमंगा के बेटी, हमहूँ देखबो ने नैहर से कोन सनेस आबैयो। कोनो पबनी तिहार में तऽ नहीं आबैयो, लेकिन तिला संक्रांति में कहाँ दू नैहर से सनेस अयतै, नैहर से। रे चुनालाल, रे बौआ। अहो बाबू, की करै छी रे? देखै नहि छहक जे आधा कुट्टी खाए आधा छिटै है, ओकरे बहारि रहल छियै। कनि आइ दो अयती ने फोपिया तो। कथी? तिला संक्रांति नहि छै, लाइ भेलै, तिल के लाइ भेलै, चूड़ा भेलै। ओ सनेस कहै छहक दाइ के ओतऽ दऽ हँ, my आबै के खोजि रहल छौ। तऽ देबहक तब ने हम दऽ एबै दाइ ओतऽ सनेस। सब चीज में राखल छै ओरिया के। की कहलका मैं? कहलकै बजिए ने आबै ले। अच्छा ठीक छै, चला तऽ चला। देखै नहि राखि दिन आते। हँ हँ राखि दे। हे कुट्टी उठा लिह। ठीक छै, हम उठा लेबै। गोबर देखला केने कन गोबरो हटा दिह। सब चीज हटा देबौ, तोरा कहो नहि पड़तौ। आ कनि बाछी के झोली खोलि दिह, छोटकी बाछी के। अच्छा ठीक छै, हम कनि अपनो रौदा में टनमनेतै। बौआ। हँ बाबू। हर बेटी के होइ छै तिला संक्रांति में। हँ। आशा रहै छै कखन आबे हमरा नहिरा से आबे सर सनेस। सही बात कहलक। एहि दुआरे हम तो लेबै के दो आबै ले। एगो कहावत नहीं है कि सब दिन खेल या पबनी में ललेली। हमरा बहुते दिन से अथी लीलसा चल लागल कि हम अपना फोफी घरे सनेस सुनेस भेज देतियै तिला संक्रांति के लाइ मुरही चूड़ा उड़ी। आ कखन गेलै बुढ़वा ओकरा कहै ले हमरा बेटा के से अबै ले, अभी तक नहीं एलै। हमर बेटी आशा आबि गेलियौ गे में। चलि एलियै। कहलियौ मोटा बान्ह ले। आँय यौ, तोरा बार बार कहै छलियौ कि हमरा बेटी एहन सनेस लऽ कऽ जइहें, तऽ तू कतऽ चलि गेलही रौ? आइ कहाँ माले जाल के तऽ करै छलियौ, आँय कहाँ कतौ गेल छलियै। आइ यहाँ के कते टाइम लागि जाइए जाइ नहि आइ? आँय? टाइम लगतै नहि, कनि जाइ गेलियै कनि बतियेलियै। की सब दै छी केना दाइ लए? बतियेलियै। की सब दै छी दाइ लए? बौआ रौ, लाइ हौ ग। हँ। आ मुरही हौ, जानले? आ लाइ साड़ी आ उड़ी मुरही। रुकना बान्हि कऽ दै दाइए छियौ। के हौ। हँ, दाइए के हौ। आ सुन ना बेटा, कथी कहै छियौ? हँ। बढ़िया से जइहे, रास्ता ने हुची हुची बचा के जइहे, गिर तिर नहीं पड़िए नहीं बेटा गई। रौ। आ ई साड़ी दाइ ला देबही? हँ, दाइ ला देलियौ ग साड़ी। गई म्या, गई म्या। आ सुन ना बड़ कहै सुंदर छियौ। हो गे। आय। बौआ रौ। ई चूड़ियो दाइ ला देलही? हँ, रुक ना, रुक ना, दै छियौ। हँ, हमरा एना देखा छूटि देखा। जेतै धोखा धोखी ने। हम तबे कपड़ा पहिरियौ। पेन बेटा, पेन। हँ, बाबू हटा। ओकरा गांव घर ने अगल बगल में अबैत होतै सनेस, तक हमर बेटी सबके मुंह गाड़ि देख कऽ तकैत निहारैत होतै। नहि हे भगवान, की करबिही? जल्दी लऽ कऽ तोरा जइहे। सबके तऽ एहिमे पहिलिये तऽ कहै के यक चाही बोली सबेरे, करै आँय। सबेरे हमरा कहिता तऽ एते देर में तऽ हम पकड़ू तऽ। पहुँचाइयो देने रहितियै। रौ, सबेरे कहलियौ तोरा बाप के, भोरे ने कहलियौ। आ देखी ने कते समय लगा देलकौ। ले आ बाबू ले। कतऽ चलि जाइ हन तऽ हमरा तोरा कहै के चाही। चलि गेल छलै कनि बात दिस चलि गेल छलै। सुना बेटा, जेने लाई हो। हाँ, मुरही। एहिमे लाई हो, एहिमे मुरही हो। हाँ। आ तिल उजरका तिल के करिकबा तिल के लाई नहीं हो। या मुरही वाला में? हाँ, दीदी के समझा के कह दिहन बेटा। हाँ, हाँ, कह आ देबो। देखी ई चूड़ी हो ग, जान ले? हाँ, चूड़ी। ई चूड़ी हो, देखिए एमे बिंदी हो। ई बिंदी पता है? हाँ, बिंदी पता हो। आ ई हाँ। सुखल का सिंदूर हो, आ ई लिपस्टिक हो। अच्छा। जान ले? आ अच्छा। देखी साड़ी देलियौ ग। अच्छा। हाँ। दी एगो दोसर झोरा में दऽ दी, ओहि झोरा हाँ, में तऽ दै नहि छियौ। हेतौ। हाँ। ला। आ बौआ के बियाह वाला चुंदरी हाँ। अते छले छूट गेल। तो जानले? धो दी ना तऽ उएह हैया मोटे दै में। छियौ बेटा, रौ, रुक जो। हाँ। आ सुन ना। की? अगर ओकर साउस जे कहतौ कोनो बात तो, हाँ। तऽ बेटा बर्दाश्त कर कर रहिए, बड़ा नंग टीनी है। धो, जानले? ओकरा सबके की लेना? ओकरा सबसे मौगी हमरा मेहर, मौगी मेहर से ज्यादा मतलब नहीं रखिए। हाँ, हमरा तऽ बहिन से लेना। या कतऽ गेलियै यहाँ? यहूँ चलि जाउ ना, कनका बेटियो से भेंट कर लेब। हम चलि जेबै तऽ फेर एतऽ काम धाम के देखतै? यही हम छी ने यै, यही हमरा अकेले हम काम धंधा कऽ लेब। अहाँ रहने की, अहाँ गेने की। तिला संक्रांति छलै ग तऽ एहि सब लऽ कऽ जैतियै, तिल चाउर और लऽ कऽ, तऽ वएह बहाने बेटियो से भेंट कर लेतियै हाँ, आ चलो जैतियै। ठीक है, ना बार बार बाबू। कैले जेबै? ठीक है। हमरा अखन नहि मोन है जाके, पहिले एखन काम बट जा गई, गहुम समय खास सब बाकिए छै तेना। काम धंधा ये जिंदगी भरि करू। अहाँ टेंशन कैला ले छी? हम ठस सन मौगी छी, आय हम अपने खाद उद छीट लेब याई। एक दिन खटबै तब यहाँ कब हमरा ठंडी मारि देलक। छोड़ा ने, ठंडी एक दिन मारि देलक। एक दिन काम छूटि जेतै तऽ की? नहि नहि नहि, गैस सब के फेर दुहेनाइ सब सब चीज, दूध पहुँचनाइ, याई बहुते टेंशन। सुनू हमर बात। हाँ। ओते यहाँ फरियाओ नहीं, हमरा गांव में सब चीज मिर्चैया वाली हो नहीं, हम अकेले गाय दूध लाब आ भैंसो के अकेले दूध लाब आ खेती पथारी हम अकेले कर ले। फेर घर पर के रहते? धूत तोड़ के फेर हुज्जत नहीं करा बाबू। देखै छी, देखै छी बेटा रे ओकर बात। नहि बौआ, तू ई घर से बाहर रहे हमरा उल्लू बानर जका केने। नहीं बाजे समय, नहीं बाजे। ले ई चुंदरी हो दे दीहिन। दऽ दीहिन। ले कोनो बात हो तो बेटा बर्दाश्त कर लिए। चल रियायत तू दै छियौ, रुक जो। आना आना। हां। आ आ आ आ। अबै छी, रुको। चलू ने या गाता यहाँ पाछा। चला ने बाबू, तू चला ना हमरा साथे। बेटा। हाँ मैं। अनहरिया। की कहै छै? ओतऽ रहू कनका। ठीक छै, ठीक छै। की कहै छै? 1500 रुपैआ। हाँ। बाप से चोरा कऽ हाँ दै छियौ, बाप के नहीं देख दिहन, बौआ के ओनहर बोला लिहे। अच्छा। आ कोई देखू नहीं ओकर सासु ससुर। नहीं नहीं नहीं। चुपके से धऽ दिहन, कहीं माय देलकौ ग, हमर बेटी केहन होत नहीं होत, कहीं निक निक साड़ी पेनहे आ ये 500 के साड़ी लऽ लिहे आ 1000 रुपया रहतौ। साड़ी तऽ तऽ भेजबे करै छी, अगर कुछ कुछ खाय के रहतै तऽ चोरा के अपन खेतै, अपन चोरा के खरीद। खेतै आ जे पैसा बचतौ तऽ करकट उरकट गिरा लेतै। कनका घर देखै छी केहन है ओकरो जमाय। अच्छा। ओकरो घर वाला तऽ तेहने भऽ गेलै तोहर जीजा। सही बात कहला। जो बौआ ध्यान से, जे कतऽ गेलियै? बुझा जाउ ना। बुझा दोगठिए में राह घुसिया। ई हर हमेशा रही मौगी जकाँ कन घुसरा है रे बेटा, कन घुसरा है। ई हमें से 500 रुपया हम राखि लेबो। दूर रे रे, हम छी ने भाड़ा किराया देबे के लियौ तऽ कोन जरूरी हो ओहिमे से रखै छियै? ठीक छै, ठीक छै। जाउ, हम जाइ छियौ, जानले? जो म्या। आ नीक जकाँ जइहे। गोर लागै छौ म्या गे। नीके रह। चल, हम बथान में कनका काम कर लेब, चल तऽ। हाँ हाँ। गाय बनाइते भूख ले, एकरा कहलियै पानि देली रह गाय के रौ? गाय के पानि नहि देलियै, सानी लगा देने छलियै, हवे आधा खेलको आधा छीट देल। कनि एकरो पानि देखा दिए, झोली खोलि दिए, रौदा में कनि टनमनेतै बच्चा। ठीक। बुझले? आ आ सुन हे बेटा, हाँ, ध्यान से जइहे। हाँ, ध्यान से। हमरा बहुते सुरता है, एकटा दर दुनिया में बेटा एकटा बेटी दे। गोबर सब हटा लिहा म्या गे। कोई बात नहीं बेटा, जो ना तुम। डाल के देख लीहे। ठीक हो, ठीक हो। जइयौ। हाँ जो ना। यहाँ ओढ़र कतऽ जाइ छै लाठी लऽ कऽ? देख लै आँय। छी। देख ले छै चला कथी ना बाबू, माल जा से भेंट करके जेतै कि आदमी से आदमी भेंट करके जेतै मिल कऽ? बौआ जो तू, हम दोसर दिन अबो। बाबू। देखी देखी तऽ तैयो कहै दोसर दोसर दिन दिन जेबै गुआ। हम देखा ड्रामा करे लगे है कन हमरा इया रे, ई घर से बाहर आ, एकर इएह आदत है। बौआ जाइ छी तऽ भऽ गेलै ने, आ सबके जबाक के चाही। चल ना, तू जबहक ना तऽ दाई और खुश रहतै। खुश रहतै। खुश भऽ जेतै, कहतै कि हमर बाबूओ आयल आ भाई। सुन न। हाँ। समधी ओते नट्टी नहीं ग, तऽ समधी समधिनी के देखते तऽ और खुश हो जेतै, कहते हमरा कनिया के बाबू एलै, मजाक उजाक करते। जाओ ना, हिल मिल कर रह। नहीं, हमरा नहीं ओहन चाही मजाक तजाक। देखी तऽ। नहीं नहीं बौआ, जो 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 तू है। जो नहीं, बौआ, नहीं, जो बढ़िया अखन से हमरा जइहे काम बेटा, धाम हम जाइ बहुते छियौ। जो तू चल ना, हमरा चल। काम धाम बहुते। ओह चल ना। बाप रे बाप, घर से यंग ना ई मर्दबा एहने करैत रहे, बेटी लम नहीं जेतै, बेटी से भेंट उठ नहीं करतै। आँय, हम तऽ अभी छेबे छी का राज काम कर ले गाय भैंस दुहै ले। आइ तिला संक्रांति छै, भिनसरे भिनसरे नहेलहुँ आ बुढ़िया अखन तक लाइ मुरही लऽ कऽ नहि एलैया, की करू? अरे आइलो, किया अहाँ बजै छियो? आँय लिअ। एलहुँ। अहाँ नहा सोना के बैसल छियै तऽ अहाँ घर पर नहि जाके खा सकलियै हँ, से कहू ने? हमरे भरोसे रहै छी हर सटे। घर पर केना चलि जइयै? घर पर पुतहुआ सब रहै छै तऽ नहि बढ़िआँ लगै छै जाइमे, ताहि दुआरे जे है से एतै हम अपन बैठल रहै छी दलान। पुतहुआ के तऽ नाम नहि लू, नाम नहि लू। कहाँ दुन ओकरा नैहर से सनेस अयतै तिला संक्रांति में? कोनो पाबनि तिहार में तऽ नहि अयलै, आ तिला संक्रांति में कहाँ दुन नैहर से सनेस अयतै? चुपू ना, कते बाजै छी? जुग जमाना खराब छै, बुझलियै कि नहि? जे एतै से एतै अपन। हाँ, मोछ पिजा के रखब, नैहर से अयतै ने तऽ खायब बढ़िया जकाँ, नीक जकाँ खायब। अपना हाथ से बनेलियै? ता नहि की, अपना हाथ से नहि बनेलियै तऽ की खरीदौआ है? आँय, कोनो अहाँके पुतहु नहि हम करनिया छी? आँय, ओ बनैया बनाबे के, भोरे से नाच करै है खुशी से। गे दाय, गे दाय, आइ हमर भैया हमर बाबू आबे, ताहि दुआरे कहले दालि भात सब सब कुछ बना लेने छी आ पापड़ तिलौरी छानि दै छी, सब कुछ देबै ने खाइ ला। केना खाली दालि भात तरकारी छुछे दऽ देबै, कहत केहन लगतै? ताहि दुआरे कहले पापड़ तापड़ छानि लै छी, चरौरी सब छानि लै छी, कहत आँय खाय धाय के, कियाकि जहाँ घर ने सएह घड़ी बाबू भाई चलि एतै तऽ फिर हम केना के की करबै? खिएबै पिएबै खातिरदारी करबै बैठेबै पानि तानि देबै तब ने आँय बुझो हमर बुढ़िया तऽ तेहने है तेहने है के गेलै हम बुढ़वा लग कहलियै घरमे जे हमर बाबू भाई के नाम सुनै है आबै के तऽ आगि लागि जाइ है देहमे आगि लागि जाइ है के कहन बड जर्नी आइ दोसर के साउस कहाँ देखै छियै ना दाइ फोफी छै गे भैया बाबू के माय के देखे चेहरो जते आ एतै छै चुल्हिए नंग बैसल हाँ भैया आइए ले ले नैहरा के सनेस एलो हन ले धर भैया के सनेस एले नैहर के आइ गोर भऽ लगै गेलै छी। नीके रहा नीके रहा गोर लगै छै बाबू कथी सब लऽ कइल एहिमे सब सामान छै। गे देखी ना तोरा ले की सब भेजलकौ ने ये मारा ये मारा या आब न त आब न अच्छा लाब त ला आब चौकिया पाब आ या बाबू लाब देखी की सब भेजलकौ की सब भेजल के माय ह बाबू तू बैठ तू बैठ त पहिले देखी ई लाई छौ आ रुको भैया पहिले अपना बाबू के पानी पीबे हाँ गे पीबे करतै कोनो पियासल एलियै हम सब गे ई रस्तो में नाश्ता तस्ता सब कऽ के एलियै। हाँ, नाश्ता करते रहब हाँ। आय हम की आ त खाना पीना नहीं बनौले से आय देखी हे तोरा लाई माय भेजला कोहन लाई लाई हाँ माय लाई भेजल के के दिए के दिए एहिमे देखी कथी एहिमे मुरही छौ हाँ तिल वाला लाई छौ इएह मे अच्छा अरे बुझलियै? पेपर में धोके तिल लाई देने हाँ, आ ये तो बना नहि। के नहीं माय और अच्छा देखी ना की माय सब। सब केना है माय सब बाबू माय ठीके छौ हाँ एहिमे देखी की सब हो ओ तोहर बियाह वाला बियाह वाला चुंदरी छूटि गेल छलौ ओ कहलकै माय लऽ जाही बियाह वाला चुंदरी छूट गेल हाँ, छलै। हाँ, हाँ। बनल लेने अयला भैया ओ बनल लेने आ अयला ओतबे नहि गे दाइ की है चूड़ी भेजलकौ सेनूर भेजलकौ टिकली भेजलकौ गे दाइ गे दाइ कते सामान माय भेजने है हमरा ला चूड़ी कते सुंदर आ है या ले ले हे बाबू कते सब सुंदर सामान है देलकै, एकदम बढ़िया बढ़िया हमही गेल छलियै देख ली साड़ियो भेजलकौ साड़ी हाँ कहै छलै हमरा बेटी के दी है गदाय गदाय कते सुंदर साड़ी छै गे माय की कते सुंदर लगते हमरा पर देखो त बड़ सुंदर लगतौ गे हां गे हमर बड़की बहिन के देह पर तऽ और खुलतै बक बक कते नीक है के कोइला तू सामान लेबै कोन जरूरी छलै या ए, पाबनि के दिन छलै तऽ केना नहि लेतै खुशी छै माय ठीक देखै छै छै। ना जे तोरा हम जते देबौ तते कमे रहत माय की ठीक छै कहै ने छै? पहिले कह ने माय घर पर सब कोइ ठीक छै ने माय ठीक छौ बाबू तऽ आबै लए नहि चाहै छलौ कोइला हमरा घर तो कोइला नहि आबै गाम घाम तते रहै छै ने तें हम नहि आबै लए तब वो कते हाँ, बजे हाँ। आबै के घिचने एली तोरा बेटी घर पे आवे ला कला फुर्सत रहता खाली तू पुतहु के गांव में जी है आँय? दाइ और सब बढ़िया छ ना हाँ भैया बड़ नीक छियै तऽ या हम बाते बात सब सब नीक हो कि नहि हाँ सबके बड़ नीक छथिन मानदान करै छथुन कि नहि हाँ भैया करे है मानदान आ लेमान कहाँ रहै छथुन आँ? ले। ओ अपने घरे पे छथिन ओ ना घरे पर नहि हाँ, देखै कहूँ छियै बाहरे गेल छथिन ओ हाँ तोरा सास ससुर के नहि देखै छियै दाइ गे आँय कतऽ गेल खून बथानी पर अच्छा बथानिए पर रहै छै हाँ, बथानिए पे गेल छथिन भैया केकरो से तू पहले बात नहीं मिलिया अभी तू चुपचाप बैठो दुनू कोई आ हम पहले खाना लगा दे छियै बुझला आहा चुपचाप बैठो दुनू खाना हम नहि खेबौ एखन गे हम से सब नहीं बुझी हम खाना पीना बना के तैयार रखने छियै दुनू कोई एतऽ बैठे बस पानी छै यार हाथ धोआ आ चलो हम खाना लऽ कऽ आबै छियै तुरन्ते ओह आबै छै तुरन्ते रे मन से आराम से खो ना सरक जाबे सरक जाबे गेताय गेताय आय तिला संक्रांत के दिन है आय के ने लाई मुरही आ तिलबा खाइत होत तऽ हम किया उपास रहब आय एगो मौगिया जे है से घरे में रहो घरे में रहो हम ओकरा चलते किया टटुआ गदाय गदाय कते सुन्दर लाइ बनल माँ ये कहलियन कि गोर लागै छियन खुश रहो खुश रहो कहलियन नहा सुना लेलखिन की कहै छी कनिया हम नहि नहाइ छी ठण्डामे आ ठण्डामे जे नहा लै छी तऽ हमरा हमरा बुढ़बाके निमोनिया भऽ जाइ है निमोनिया है दुर्जा केहन बात कहै छथिन ई तऽ आरो रहरे करै छथिन ये बच्चा के ना निमोनिया होइ छन हिनका किया होतन ये कनिया महीनामे एक बार दू बार गरम पानि कऽ के आ नहा लै छी हमरा सबके ठंडा नहीं पहुंचे है बुढ़बो के उहे हाल है हमरो उहे हाल है ये तिला संक्रांति के दिन छै कम से कम आइयो तऽ नहा लेतिथिन हे कनिया, हम तिला संक्रांति के की मानू की मानू? हमरा समांग रहत तब ने तिला संक्रांति में नहाब। महीना में एकाध बार पानी गरम कऽ लै छी आ बुढ़बो नहा लै, हमहूँ नहा लै छी। झक गे, हम नहेलिया, तू कहै छी नहि नहेलकैया। अरे बुढ़वा, हम जानै छौ तू कते नहैले। देह पर पानी छीट लेले है तऽ कहै छै नहा लेलिए। हाँ। हमरा लग नहि कह झूठ फूस बात। हमरा एहन आदमी जे एते छोट बच्चा है आ ताहि पर नहा सोना के कहलिए कि कनी जाइ छियनि हिनका बथान पर, रौद आइ बड़ सुंदर छै तऽ रौद कनी तापे दूर लए आबि जाओ। गेलियै। हमरा से की अहाँ बतियाब, हमरा से की बतियाब? हमरा पुतोह से ज्यादा सालो मालो रहैया, हमरा से नहि, बुझलियै ने? केहन बात कहै छथिन काकी। अरे हिनका हिनको से हमरा लगाब या हिनका पुतहुओ से लगाब, हमरा गांव में ककरो से झगड़ा लड़ाई करे से की मतलब? हमरा कोई मतलब, हमरा तऽ जे हमरा से बाजल ओकरा से हंस बोल लेली। हम तऽ कहलियन एहि चलते हिनका आंगन एलियन कि दू गो भुटबा भुटबा मर्दाबा के देखलियन छल हिनका आंगन आबे, हम कहलियन हिनकर पुतहु के सनेस बारी एलन हो। गे दैया, गे दैया, ये हमरा कोनो बात नहीं पता कनिया, हमरा कोनो बात नहीं पता। अब बुझियो हमर पुतौआ केहन, जेना अइलै भाई अइलै या कोई अइलै तऽ कहते रह ना हम आइ एहन दिन एहन राति है। एको बेर जे धोचिया हमरा लग अइते रह नहीं, हमरा जे देखत तऽ धोचिया के 80 मन के पानी चढ़ि जाए। कखन तो नहीं हमरा पोटे है, कखन तो। आ गई के एलै अंगना में? के अइलै है? ओकरे जे बोगिया के लड़ जड़ होते और दोसर के होते? ई बुढ़वा तऽ आरो हमरा सोति के खा गेल, बुढ़वा सोति के खा गेल। की कहै छी? वएह चलते हम कहलियै देखियन काकी के की सनेस बारी एलै हन। ये कनिया, अखनते हम घर पर जाइ छियै आ तब देखबै ने घर पर की लीला हो रहल है, बुझलियै? बैसथिन ने कनी, हम बैस के अयली, कखनो तऽ घर जेबे करथिन। नहीं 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 नहीं, हम नहीं बैसब, हम आब घर पर जाके देखबै। हम अपन शपथ कहै छी, ई मोगिया जे हमरा कोनो बात जे कहते रह, ई धोछी हमरा नहीं देखते है। अपन ई जंतर के क्रिया खाइ छी, जंतर के क्रिया खाइ छी। जा रहल छी, आइ हम जाके इलाज करबै। चुप चुप बुढ़बा। गे गे सुन ना, एक गिलास पानिओ तऽ दे ना तब जी है। पानिओ हम मिला के दियौ, बड़ खोज उठ के पी के जो। बुझक एक गिलास पानि जे कहलियै दै ला तऽ केना झटकि के चलि गेलै। बाबू दाय बड़ा सुंदर खाना बनेलका लेकिन गे बा। एकदम बढ़िया देख नीक बनल छ नै? हम कहले खिचड़ी सब बना दीजिए, लेकिन की कहले भा फिर भैया बाबू एते केना हम खिचड़ी खिएबै, त दुआरे धाय धाय के दाल भात तरुआ बना लेलियै या। आहा, बढ़िया केलक। अरे खिचड़ी तऽ अपना घरो पर खेबै ना। आ नै, आ फिर कनी देर में खिचड़ी बनेबै सेहो खइह खिचड़ी। नहीं नहीं, और अपना आप पापड़। घरों पर नहीं खेबै। दाय। आ भैया दही कहले पड़ल है, लऽ अबियै दही, दही चूड़ा खा एक लेब। मुँहे हम कते खाओ, तू यहाँ कह तऽ आँय। ई खाय दे अपन अच्छा बादो कोई में बात खा नहीं, ई खा ला, आधा घंटा के बाद दही चूड़ा फेनो खा हाँ, ली। हाँ। दही चूड़ा लाय ओना तो माय लाय सब भेजलकै हन नै, कते नीक छै। आ तू सब नहीं खेबा? बिना खैले चलि जाबा? नहीं रे बहिन। राति माते रहे के हो। नहीं नहीं खाय नहीं। छियै से। कहलियो दाय। हाँ भैया। तो सास ससुर नहीं एलो अंगना। की कहै छ? बुढ़वा बुढ़िया हरदम बथानिए पर में रहै है हरदम। आ बुढ़िया जखनी एतऽ अंगना में तखनी जेहा सेहा जेहा सेहा बजैत रहतौ। हाँ। बैठते रहै छौ जेहा सेहा बिना बातो के। गे दाय, गे दाय, हम दुनू प्राणी बथानी पर छलियै, देखक न ई दुनू मनसा के तरुआ भगरुआ छानि छानि के देलकै है। बुझाय है हमर 1 लीटर तेल एक दिन में खत्म कर। देखै दे तेल कतऽ है, देखै गई दाय, गे दाय, भोरे 1 लीटर तेल ला के देलियै, बुझो सबटा तरुआ भगरुआ छान के सैया भैया सबके खिया देलकै। माय केहन बात खिया करै देलकै। छथिन हमर बाबू, हमर भैया एलखिन हँ तें दुआरे कहलियै कि दू चारि गो चरौरी सब पापड़ सब छानि लै छियै। बड़ भाई के बना के खियाए में हुब्बा हो, आ हमरा बुढ़वा बुढ़िया के बना के जे देबी तऽ हुब्बा नहीं, हुब्बा नहीं हो। आँय? हुब्बा नहीं हो। हिनका बना के नहि दै छियन। मन तो होइया इएह छिपली उठा के बुढ़िया के कपारे पर सोझे मारी हम। की बाजि रहल छी बौआ? नतिन उ जे जे छै से अपनो सब बाजि जबियौ ना। नहीं बाबू, तैयो देखे ने जा केना बात बाजै कर। हाँ, एना में ओनो घोटे त हो केना से तऽ बाजै? नहिये घोटा सकै छी। समधी, बड़ा मोन लगै है खाय में न, दाल भात पापड़ तिलौरी तरुआ भगरुआ। ई जो पक्कल मोछ है न, मन तऽ करे मोछ के उखाड़ लेती रह। ई की बाजि रहल छी अहाँ? सही बाजि रहल छी, सही। केहन चक्कर होके खा रहल छियै, खा रहल छी। हमरा बेटा के तऽ अहाँ गल्ला काट लेली, गल्ला काट लेली। कथी गल्ला हम हला लेलू? कथी? औकात तऽ 1 रुपया के नहीं, 1 रुपया के औकात नहीं है, आ खाय है केना पलथी मार के भिकमंगा सब। हे के कोन औकात यऽ? हमर औकात, हमर औकात देखियौ की है हमरा पास। अपना औकात दिया सोच। आ सुनली है कि सनेस लेलिए है बेटी ला, कनी देखिए कतऽ सनेस रखल छै। हैया राखल, राखल छै, राखल छै, देख लो। गे दाय गे दाय, बड़ा भारी सनेस है यो। समझ कथी से लेलिए है? बस से लेलिए कि टेम्पू से लेलिए है? नहीं बस से आनलिए माय, नहीं टेम्पू से आनलिए। सनेस जे हमरा जुड़लै से बहिन के हम लऽ कऽ एलियै हन। कपड़ा एहे सनेस ला भोरे से छम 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 कहै छल छम छम छम। धोछी के बेटी, निर्झमिया के बेटी, यहाँ यहाँ मुरही आ यहाँ लाय के खाती धोछिया नहीं तन। आँय बाप रे बाप, सुबह से तऽ जेना बुझाइ छल। हम नहीं खा। ओए की हमरा सन के चढ़ गेल? आइ हमरा सन के हम आइ सन के छान मार सन के सन की बर्तन की चल ले बड़ बड़ दासी ले रे बोला के पोता जब रे सरदवा ना भाई तो का लखन तक काट दे भैया तू की केला? भैया कहि कहि ले थाना पर जाइ छियै। है, हम थाना वाना से नहीं डरे छियै, बुझला कि नहीं? थाना से के बड़का शोषण दमन करतो गए हाय। आय हो भैया। अरे कौन चीज के तो कमी देने हो? जब थाना पर चल जेते त की होते की नहीं, हे भगवान। मारी मारी मुहबा के फूलाइए दलकौ रे। गे मौगिया गे, रुक ना। मैया सब मुहबा से नकबा से मुँह काना के फोरी के। गे गे रुकबो कर ना। आँय, हमरा जाय दे सोना पर रे। गे रुक ना गे। गदा गदा। की भेलौ आ, की भेलौ? रे मनसा, रे मनसा, तोहर पूता हुआ बाप के भाई के बोला के थुथना के हमरा फोड़वा देलकौ रे। रे मनसा रे, आइ जदि तू हमर से रही तीरा ता ओकरा जाके खनती छाती पर भोकिए देती रे। ऐसे निक हम विधवा रही रे। गदा गदा रे, हमरा जाय दे। गे गे रुक गे गे, कोनो काम स्थिर से होइ छै ने। नहीं रे। गे गे। हम नहीं रुकबौ। हेलो। हाँ मैं। बौआ चुनालाल राव। हो गे, की कहियो मैं, या तऽ फोपी दाई के गांव में झगड़ा भ गेलो हमरा। झगड़ा भऽ गेलौ? हाँ गे, फोपी दाई के साउस नहीं छलौ? हाँ। ओकरे से मारा पीटी भ गेल दुनू बापूत में। बाप रे बाप रे, मारि पीट भऽ गेलौ? हाँ गे गे, की कहियो मैं। हाँ। दाई के मारे छले झोटा पकड़ के ओकर साउस। मारे छलै? हाँ, तऽ हमरा दुनू बापूत के देखा नहीं गया। हाँ। इएह के कारण मारि पीट कऽ लेलियै हम सब। मारि पीट कऽ लेलही ग? हाँ। तऽ कथी भेलो तऽ या ना, ओ तऽ कथी ले छै? की कहियो मैं। हाँ। अबे थाना आबि गेलै आ पुलिस वाला दुनू बापूत के पकड़ के लऽ जा। आइ रौ, जान से मारि देली से थाना चले अबे हे राव? नहीं दे मैं नकबा से चेंज केलियै हम। साले साले गांव घर के रास्ता के नक्शा चेंज होय है आ तू मोटकी के नक्शा चेंज कर देली तऽ कौन सा बड़का भारी के बात भऽ गेलै राव? ओला तोरा थाना पकड़ के लऽ जेतौ। अहाँ के मैं लऽ जा रहल हूँ थाना पकड़ के। तू टेंशन नहीं ले, हम अबै छी। रे बाप रे, मर्डर कर देने त त थाने पकड़ के नहीं लऽ गेलै आ तोरा थाना पकड़ के लऽ जेतौ। तू टेंशन ले ले। तू कतऽ छै राव? गे की कहियो, पोखरी वाला रास्ता नहीं छौ? हाँ। उहे रास्ता में छियौ। तू टेंशन नहीं ले बेटा, राख त धर देबा, राख हम फाड़ देबा रोए पहुंचली। राख त बेटा राव, अभी ते हम देखा दे छियै हमरा बेटा के, हमरा सिया के पुलिस वाला पकड़ के लऽ जात भथिया त हम सरका देबै। हम भैया साहब, एकरा दुनू बाप पुत के छोड़े के नहीं है, छोड़े के नहीं। ऐसा धोखा लगा कि सारे जिंदगी से जेहल में चक्की पीसते पीसते मर जाए, मर जाए। केहन बात करै छथिन? चुप धोछी। पावन त्योहार के दिन में की करै छथिन? अरे करी मन झगड़ा लड़ाई केकरा घर में नहीं होइ छै। हमरा भाई बाप के जेल नहीं भेजथिन माय, गोर लगै छी हमरा। हमरा की तू गोर लगबे? हमरा की गोर लगबे? तखन से ऐठी छलौ आ पुलिस के देखते ऐठी खत्म भ गेलौ, ऐठी खत्म भ गेलौ। गे छोड़ दही ना, कुटुम है आय, जे भ गेलै से भ गेलै, छोड़ दही ना। अरे चलिए ना, मेरे क्या कर रही हैं, चलिए। बाज नहीं, चलू दरोगा साहब। जल्दी चलू। चुप, मारपीट करता है, छोड़ दे। दरोगा जी, दरोगा जी, कोनो बात अहाँ बुझलियै छोड़ नहि। दियौ, छोड़ दियौ। बिना कसूर के यहाँ कैसे छोड़ दे? मारपीट का केस लगा हुआ है, छोड़ दे, चलिए थाने। दरगोजा साहब, कहलो कि जत्ता रुपया लगे हम रुपया देवे ला तैयार छी। सारी जिंदगी एकरा दुनू बाप पुत के जेहल में सड़ा दे। ए बुढ़बा, जत्ते खेती पथारी हो सबटा बेच दे। हाँ, सबटा हाँ, बेचबो करके हम सब खेती पैसा एकरा पथारी लगा बेच देबै। दै छियौ। बात करै छै, खेती हमर पथारी भाय बेच बाप के दै जिंदगी छियौ। बर्बाद भऽ जायत, हमर भाय बाप के जिंदगी बर्बाद भऽ जायत माय। हम की करिए, हम की करिए, जिंदगी बर्बाद हो गेल। मर जाक दुनू आ दुनू के दरगोजा साहब ई भॉक्सिन से थुथना के एहन के अलगा देब जनते। हमर थुथना देखै छी, बाप रे बाप, मुंह जेना बुझाय कि फाटि के अलग तेना दर्द होइया। यहाँ भॉक्सिन से दुनू के मुंह के थुर दू। ठीक है, ठीक है। की करबहक आप? तिला संक्रांति के दिन में लोग खुशी खुशी रहे। अपना दुनू बाबू चला, अब थाने में रहो, की करबा? की चलो दरगोजा साहब, चल। आइ गे, ए, तू किया गेल छली कुटुम से मुंह लगबे ला जे एना के मुंह के भसका देलकौ? ए? चुप बुढ़बा, चुप। कुछ करथिन ना, कहथिन ना माँ के कि छोड़ देला हमर बाबू के, हमर भैया के। छोड़बे कि नहीं छोड़बे हमरा बेटी के? नहीं तनी एके धेपा में हम पोखर में गुड़का देबो। छोड़बे कि नहीं छोड़बे रे? ये तो नहीं आनो थे। आइया बता, रुकना बेटी, तू रुकना। माय के माँ, देखी न गए भैया के बाबू के पकड़ के लो जाए पुलिस वाला के माय। तू बेटी, तू टेंशन नहीं ले, हम चल एली ना गई। कैसन कैसन पुलिस वाला के तो हम अकेला देख लेबै। तू बेटी सबर कर, सबर कर, तू टेंशन नहीं ले। हटता, हटता। ऐ दरगोदा जी, आप किससे पूछ के मेरा बेटा का आ मेरा घर वाला के तू हथकड़ी लगाया है? ए, हमरा से इधर बात करू, दरोगा जी से की बात कर रहल छी? हम कहली हथकड़ी लगाबे ला हम? आय गए तो तू हमरा बेटा के से के हथकड़ी लगबे वाला के गई सौती? अगर सौतीन तोहर बेटी हमरा दुख दै हौ। तू से के बेटा के भेजले छली कि जो बुढ़िया मौगी के नाक आ मुंह भसका दियही, नाक से खून बहा दियही। गे सौतीन, हम त छेबे नहीं छली ना, तोरा रोग ढील कर देते गो सौतीन। ये तोरा रोग ढील कर देबो निर्झमिया। एहन हम सोचते तो एते सुंदर बेटी के हमें एहन अथी से करबे नहीं करती। आई दोनों प्राणी हमरा बेटी हमरे के ला पैदा कैले छले अलक्षणी के, ओए, कुलक्षणी के, काहे निर्झमिया लोग के। झगड़ा कर रही है? हाँ, कानून का खेल समझती है? दरोगा जी, देख लियो, अखन हमरा के ना टॉर्चर कर रहल है अहाँ के सामने में ना। खा दरोगा जी, खेल तो ये कर रही है कि अपना आपस में झगड़ा होगा तो दरोगा पुलिस बुला लेगा। नहीं नहीं, आपस में ही सुलझ लेना चाहिए था। हम लोग का क्यों आते वक्त जाया करती हैं ये लोग सब? ए दरोगा जी, चश्मा खोलिए, आ भूल गए? ना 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 ना, हम नहीं भूले। अरे, ब्लॉक में जो मिले थे और चाय जो पिए थे, अरे बाप रे बाप, ये सब ठीक है, सब ठीक। तो फिर मेरा बेटा से के कैसे तू हथकड़ी लगा दिया? अरे अरे अरे, हमको मालूम ही नहीं था कि ये आपका बेटा ऐसा है। सुन लो, आज दिन से ये मेरा बेटी है और मेरा बेटा से ये है दोनों, देख। देखियो दरोगा बाबू, अहाँ के जा जान पहचान भ गेल त एकरा दुनू के नहीं अरेस्ट करबै आ एकरा सबके नहीं जेल लेके जेबै? ई कहाँ के कानून छै से कहियौ अहाँ। अरे, आपसे में झगड़ा करती है, क्यों ऐसा करती है? अरे, आपस में झगड़ा करती है तो मिलजुल कर रहिए। हम लोग वक्त क्यों जाया करती है? ये आपका कुटुंब में नहीं लगेगा और थाना में ले जाएंगे, केस फौजदारी हो जाएगा। हाँ, कितना पैसा खर्चा होगा? आपका भी पैसा खर्चा होगा, इनका भी पैसा खर्चा होगा। लेडीज टाइम ता खर्चा लेडीज होगा। आ मर्दावा के कौन चाल है मोगियहवा वाला आए कि घर में झगड़ा होते तो जेल आ जते, आप फौजदारी जताई। आप क्यों नहीं समझाते हैं? अब तो मेन गार्जियन है घर का। ए, की कहू सरकार, हमर तऽ मोजरे नहि करे है। देखै छियै, एक हाथ हटले रहै छियै हम। हे मनसा, जा अरे दे। बाबा, अरे शांत रहिए, अरे शांत हम बढ़िया रहिए, शांत रहिए। देखिए, आपस में मिलजुल के रहिए। झगड़ा झांटी करने से कुछ नहीं मिलेगा, समझ गए ना? अरे, जितना मिलजुल के रहिएगा, जितना हिल हिल मिल के रहिएगा, उतना आप लोगों का फायदा होगा, घर उन्नति करेगा। आ सुनो ऐसा हमार झगड़ा बात। कीजिएगा आपस में तो ये कभी बात भी ठीक सोच नहीं लिया, होगा। अगर अहाँ पुतोहु रखबै तऽ एगो आँखि कनाह करही पड़त। अगर दुनू आँखि तकबै तऽ अहाँ कखन को खता में गिर सकै छी और केकरो बेटी अहाँके घर में सुख चैन से नहीं रहत, और एक जेना बात हमरा बेटी के और, अहाँ कहि रहल छी। सुनिए, आप सास हैं, सास को कर्तव्य है कि पुतोह को बेटी जैसा मानना और पुतोह का कर्तव्य है कि सास को माँ जैसा मानना। कभी झगड़ा नहीं होगा। ठीक है दरोगा जी, हमरा हम तो अपन पुतोह के बेटी जकाँ मानबे करबै, लेकिन ई दुनू ई बुढ़बा के, ई जोनका के कोन करतानी जे हमरा मारला के? देखियौ त पूरा नाक मुंह से खून बहा बहा के। हैं? गलती आप इतना हो गई। श्रेष्ठ होकर ऐसा बच्चे को सिखाते हैं, हैं? आपको गलती खुद भऽ शर्म गेलै, होना गलती। चाहिए था। देखियौ सर, गलती भऽ गेलै। हमरा बहिन के मारै छलै तऽ हमरा दुनू बापुत के रहल नहि गेलै, ताहिके कारण हम गुस्सा अरे, पीस में आबि के सुनिए, एना एक बात मेरा सुनिएगा। बहन है आपका, मान लिया आपका बहन है, आपका बेटी है। है ना? अरे वो आपस में कुछ भी झगड़ा करे घर में, उसका फैमिली मैटर है। आप लोगों का कोई नहीं इसमें आती है, दखिल है। आप लोग सब दखलअंदाजी कीजिएगा। अगर हम छली गार्जियन, ई हमरा फोन करके कहते समझी नहीं ना बात, ई हमरा बेटा के से के मारे वाला के नहीं, आपको भी नहीं है। आप अपना बेटी दे दिए इनको, अब इनका कर्तव्य है कि कैसे अपना पुतोह को रखना है। आपने तो बेटी दे दिया, दरोगा अब इसको और आप इसमें दखल अंदाजी कीजिएगा तो बेटी का घर ही ना तोड़िएगा। हमर माय कोई दखल अंदाजी नहीं करे है के, कोनो बात नहीं बीच में कहे, हमर सास के कुछो नहीं कहे। अरे हम तो कते बर्दाश्त कर के रहै छी ना, ओते कोई नहीं बर्दाश्त कर के हिनका घर में रहते। फोन पर सारा बात हमरा बेटी कहैया कि आते तिलक नगद गिने छी त कथी ई अकर भर से हमरा बेटी के मारत। ठीक है समधिनी, हमरा से जे गलती भेलै हम अहाँके पैर पकड़ै छी, आइ दिन से ऐसन कोनो गलती नहीं करब। कोई बात नहीं समधिनी, लेकिन सुन लिअ हमर बात कान खुलि कऽ, अगर कोनो गलती भऽ जायत हमरा बेटी से तऽ हमरा फोन करि कऽ कहब कि अहाँके बेटी एना एना करैया, लेकिन हाथ नहीं छोड़ सकै छी। गलती मान ले माय सँ, हमरा सासो से जे गलती मान, गलती पैर भेल से- पकड़। नहि, नहि, ई आ हमर सुन पैर ले, पकड़थिन। जेनाहिते हम छियौ माय तेनाहिते ई माय, हम धर्म हम पाप के माय, ई भेलौ आब धर्म के माय। माय हम बुझै छियै बात, बुझै अच्छा से रहिए आ जिंदगी अपन पोसल पालन करिए। हाँ, हम ठीक हो बेटी? ठीक है, हंसी खुशी कोई रहिए, अहाँ जाइए। टेंशन नहीं लिया। जाइए, छोड़ दीजिए, जाइए, माफी मांग लीजिए, बेटा जाइए। माय के प्यार पकड़ आ माफी मांग। गोर लागै छियै। हाँ, आओ। खुश रहो। समधिनी से यहाँ हाथ मिलाओ निमन से, समधी समधिनी नमस्कार। एहन गलती नहीं हेतै हमरा से। समधी गला मिलले छै दुनू। नमस्कार नमस्कार कहू। आइ दिन से ऐसन कोनो गलती नहीं करब कि अहाँके तकलीफ हैत के। नमस्कार नमस्कार। जाओ। चलू। देखियौ कते सोहनदा लगलै एना जे केलियै समधिनी आगा आउ तऽ कते नीक लगलै हमरा। एनाहिते हिल मिल के अपना फैमिली वाला चली तिला संक्रांति के साथ पूरा टीम के तरफ से हैप्पी मकर संक्रांति। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, देख लेलिए अपने सब वीडियो केहन लागल। अखनो भी अपना गांव समाज में एहि तरह के बात होइए। जखन कभी भी कुटुम्ब सब अगर जाइ छथिन, जेनाकि मानि लियौ अगर बेटी वाला छथिन, कोनो सामान लऽ कऽ बेटा वाला ओतऽ जाइ छथिन तऽ अलग अलग ताना सुनऽ के मिलै छै, लेकिन ई बिल्कुल गलत बात यऽ, एना नहि हेबाक चाही। गरीब छै ओकरा जतबे जुड़तै ततबे तऽ देतै, तऽ ओकरा क्षमताके ऊपर मंगबै तऽ ओ कतऽसँ दऽ पेतै। हर आदमी केकरो भी कोइ चीज दै छै तऽ अपना क्षमताके अनुसार ही दै छै। कहल जाइ छै अतिथि देवो भव, अतिथि भगवानके रूप होइ छै। अगर कोनो भी आदमी अहाँके घर पर मे अबै छथि, ओ अतिथि नहि, अगर कोइ भी अबै छै तऽ ओ अतिथिके ही रूप होइ छै, यानी भगवानके ही रूप होइ छै, आओर ओकरा बेइज्जती केनाइ कते खराब लगै छै। आइ देख लियौ हमसब मकर संक्रान्तिके जे वीडियो बनेलहुँ हन, चाहलहुँ जे इहोमे नीक सन्देश जाय, ताहिसँ कि अपना समाजमे एक नया सीख मिलै। अहाँ सब जरूर कमेंटके माध्यमसँ बतायब कि अहाँ सबके ई वीडियो केहन लागल। आओर भी मकर संक्रान्तिके, तिला संक्रान्तिके बढ़िआँ बढ़िआँ वीडियो अहाँके देखऽके मिलत। काल्हि फेर हमरा सबके चैनल पर छुड़त मकर संक्रान्तिके वीडियो, तिला संक्रान्तिके, आओर अहाँ सब जरूर देखब। दर्शक बंधु, फेसबुक पर हमर सबके वीडियो देखबाक लेल मैथिली कॉमेडी ढोरमा पेज पर अहाँ सब फॉलो करू और देखू, और यूट्यूब पर में ए एम फिल्म प्रोडक्शन के अपने सब सब्सक्राइब करू और हर दिन नया नया वीडियो देख सकै छी। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।